यार चेला। हाँ गुरुजी। यार कैंची में धार नहीं छे यार चेला, यार कटिए न रहल जे कपड़ा। अरे यार गुरुजी यार 15 दिन पहला शान भेवे के ले कैंची में, हमर में शान छेबे के ले, तोरा में किए खत्म भए गेलै यार? हैं एते कैंची गिरेलकै यार। एकर मतलब कैंची में धार नहीं हेतै ना, धार तऽ करबे पड़तै ने यार चेला। अरे सेठ के जाके कह ना गुरुजी यार। अच्छा सेठ के कहे ले पड़तै, ठीक छै। अरे गुरुजी यार तोरा गान में तो डर है छा सेठ के यार, तू की जबा यार, हम बुझे हमरा डर नहीं है छे सेठ के, काम करे छिए। अभी जाइ छियै हम सेठ ले। जा जा, 15 दिन पहले जे कैंची में शान भेलै या आइ ऑफिस में बतेतौ तोरा, जा जा। अभी दिखाता हूँ मैं सेठ को। हेलो, कैंची में धार नहीं है सेठ, धार करवा दो यार। हेलो।